जाइ छियै चौक पर चाह ताह पी लेबै आ घुमि कऽ चलि एबै। जाइते जाइते तऽ हरहार भए जेतै हमरा, आ घुमबै कहिया? बुढ़बा के क्रिया टांग पर। कथी कथी खाला जाइ छी रे? बुढ़वा बने मोरे बने टांग टूटले गो, टांग टूटले बने, बुढ़वा के टांग टूटले गो बने, टूटा दे बुढ़वा के टांग टूटले, टूटा दे बुढ़वा बने, टांग टूटले बुढ़वा के गो। कथी लगा पार लगी ता लगा गो? पत्थर ला के मार रिया बुढ़वा, टांग तोड़ देलियो तोहर, ये बने टांग टूटलो। अरे मन खुशी छ त मन त गदगद छै हमर। अरे तोरा जकाँ हमहूँ रहियै, आब तऽ सकबे नहि करै छियै तऽ की करबै? नहि तऽ तोरा तऽ एखन एकै थप्पड़मे हम नहि लजीमे ए उड़ा बुढ़वा दै छियौ तऽ चुपचाप भरि रहो, कथी फेरो खींच देबै बेर, खतमे कए देबो तोरा हमे। नहि सकबो। बुढ़वा बहे ने। चुपचाप सुन तऽ बहे रहो, एक रति उठा दे। ए हे, रह ने रे। चुप चुपचाप बैठो एकदम रह। सुत सुत आब भए गेलै। बुढ़वा न होतै। अरे बहे एक रति नहीं। नहीं बुझो। उठा ने, तोरा पैसा देबो रे। पैसा दे। एतऽ या ने। अरे बाप रे बाप, पैसा के नाम ले ली त्या उठा दे न तो तोरा और मार के मार देती। देखी तऽ गर्दा तर्दा लगले पाछू में रे। हले। एक रति झाड़ि दे रौ। ए हे भगवान, बाप रे, छोड़ दे। अनैया अनैया अनैया, बाप रे, ए तोरी घर खूब ज्यादा भी रे। और खसाबो तोरा। तू पहले कई पैसा देबी कि नहीं? पैसा देबो रे। देबी ना? दै छियौ, उठा। नहीं देबी तब तोरा नहीं, नाला में नहीं। फेंक देबो। नाला में फेंक देबी? हाँ। उठबो हम रे। ले उठी तो। नहीं से नहीं कहलियो, खत रा न खतारी नहीं रे, जाता पाँतर लग जात रो, एक बेर लगलै कता से बहे। धिया पुता छी, धिया पुते जे काबह ने। ले पैसा दे पहले, नहीं तो फेनो खसा देबो हम। आ दै छियौ, रुक ने, पैसो कने राखलू नहि राखलू। बरे पैसा तऽ हम देबे करबो। हाँ, दे। पत्थर लए कऽ मारले? हाँ। लगलै चोट तऽ हम बुझि गेलियै पथले छियै, लेकिन एकटा काम हम देखा दै छियौ, हेतौ ख्याल? है, हेतै ने। पैसा देबी सब किछु करबो हम। तो पारंगत छी, लेकिन हँ ठीके बात छै। बड़ हे, ई 10 टका छौ, बुझली ने? हाँ। जाइ छलियै चाह पियै लए आ कहलियै आब तोहाँ हमरा मारै छै तऽ हम नहि पियब चाह, हम घुमि कऽ घर चलि जेब। ई 10 टका ले आ तू एकटा काम कर, तोरा बड़ फायदा छौ ओहिमे। एहि दने कोइ आबैत रहतै ने, सुनही ने, एहि दने कोइ आबैत रहतै तऽ तोहर बड़का ईटा लिहऽ। है, ओतऽ राखना छी ओहो। हँ, बढ़िआँ काम करै छी। ईटा राखि कऽ आ जे कोइ जाय लगतै ने, तकरा एक ईटा दिहे घैंचि कऽ। टांगे तोड़ देबै। टांग तोड़ि देबही आ खून जे निकलि गेलौ तऽ हम देलियौ 10 टका, आ ओ खून निकलि जेतौ तऽ ओ देतौ 20 टका। आ बेटाके कहै छी बड़े। राम खेलन के ए 20 टका ते टांग मारि देबै ओकरा हम। ए 20 सुन टका ने, कहै छियौ। ए बुढ़वा। नहि फोन नहि उठा गो बाप देबो। एगो गलतीसँ मारलियौ गो बाबू हमर गो। 10 टका देलियौ, ई 10 टका ओ कथी कहने रहियौ? कथी कहने? ईटा। ईटा लए कऽ। ईटा लए कऽ मारबही, टांगमे मारबे, कपारमे लगतै, खून जे निकलि जेतौ ओ 20 टका। तू राम खलन के बेटा छी? हाँ। क्या भाई छी रे? एके भाई छियै। बहिन कटा छौ? बहिनो नहि छै, असगरे छियै हम। बहुत बढ़िया छी, बुझली ने? तब तू बेसी सनकल छी ने, कोनो बात ए नहि। बुढ़वा, फेनो नहि, बड़ी फालतू गप नीक नहि छी। बज। बड़ी नीक छी। जहिने राम खेलन छौ तहिने देव खेलन नाम छौ, कथी छियौ। बढ़िया काम कर, हम जेबो। हले जो, घरे सन चल जो। जो तो बढ़िया हम एकटा बिजनेस देखा देलियौ, उ काम करैत रहबी ने हाँ। तऽ तोहर बाप के नाम जहिना चलै छौ ने रमखलना के, तहिना तहूँ तैयार भए जेबै। संग तऽ उठाइए ने दैया, कत बड़ी जोर नहि आब पहुना करही रे, बुझली ने? तो गौ नहि करते, पैसा राखैत रहियै। तऽ सब राखि ने ले पैसा, तऽ हम दए देलियौ डरे मारल, लेकिन बा हे, आब कहियो हम घुमि कऽ ई रास्ता नहि अयबो। हले ठीक। बुझि गेलियौ बा, ले खला। आबऽ है ककरो आ जे जेतै तकरा हमे खून निकालि देबै ने तऽ 20 टका देतै हमरा। खसलै 20 टका। खून बहै छ, देखी तऽ खून बहै छ, आ देखी तऽ खून बहै छ। एगो बांगो हर हर लहू बह लगलै, एगो बांगो। हाँ बने खून बहे छौ। अरे बाप रे बाप। और तो तोरा खून। एगो बागो बागो। हाँ। अरे रे अनिया त 20 टका ला। अनिया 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 लग में लग में पहले 20 टका दे। लग में ना दै छौ। गो बागो देख त खून बहे रे। 20 टका देबी। देखि न खून बहे छ। अब ठीक छै। हां 20 टका देबो ककर बेटा जी बुआ रे? हमरा में खेलन के। ओइ कता घर छौ रे? है ई हाल घर छै ओइ साइड। ओइ कता घर छौ रे? हाँ। आय बुआ रे 20 टका लेबी? हाँ। आ दुआ। सरकारी तो बाप का सरकारी बाप सरकारी ना किच है कथी बला रे रे, किच है कथी बला रे? ए किच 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 हैया कथी मारै छै किछ, बेटा किछ। के, कथी मारै छै? ए अहाँ के बेटा छी त अपना ला रखने रहू की हमर बेटा अपना लंडे छै तो चोरा ल छ। आ ई जे बैठना बैठल छै ईटा लगा मारल के लहू के हाथ के की बात छै? बाहर ये खेलै कना बेटा किछ? जन्मे कथी छी? बड़ भीड़ छै जन्मे कथी छी? बड़ भीड़ छै जन्मे छै त अपना ला बनि के राखू की? ए, रास्ता पर अपना ढाला धिया पुता के मारना फुरै छी तू बुजुर्ग भाषण- आदमी बुधियार आदमी ए, बुधियार आदमी की करी? ए, तोरे ला ए, देखी त- देखी त हर हर लहू चुबा देलकै। तोरे ला जन्मेला छियै मारे ए, अपने गिरलैया कैसे अपने गिरे ए, एको रत्ती शरम नहि होइ छै, एको रत्ती। अपने गिरे। एको रत्ती नहि शरम छै। कान पकड़ के पगड़ी द, पगड़ी द तू, पगड़ी द तू, पगड़ी द तू। हर हर लहू चुबा देलकै। धिया पुता जन्माबै मे हमरो भीड़ कोनो पड़ल छै। धिया-पुता? कोन छौ? हमरो कोनो धिया-पुता? तोरा धिया पुता नहि अपराध करै छौ? अपराध कर छै त एना करता केना करै छै? खून के लोग एतना जाइ छै खून नहि केलकै त की केलकै? ओहि से खून भए गेलै। बाप रे बाप, जेना बुझि पर छै पैत है हमर धिया पुता तोहे पैतवाल करै छी। देखी बा, इएह छिपबै छै बेसी हीरो पर- बेसी हीरो पर देखा, नहि बेसी कर छै, हम बाजैके कहि दै कोशिश छियौ। नहि कर से कहि दै छियौ तोरा। बेसी हीरो पर नहि कर। धिया पुता के धिया पुता ई के बात छै। बुझलह जे कथी ले मारलकै ओकरा से बात बुझलह अरे पहिने? मारि देलकै, दुनू लेकिन प्राणी धिया हमरा एकदम पुता से ने छै। भिड़े ले चलल पूरा एकदम। धिया पुता धिया ने छै। पुता छै नहि बुझलकै तऽ फेंक देलकै ढेपा गलै गेलै देखी ढापा फेकलकै ईटा ईटा फेकलकै पुछो तऽ ईटा फेकलकै कि नहि? ईटा फेकली बुआ रे? कोनो बुझै वाला नहि फेकलकै ईटा। नहि फेकली है? हे, कथी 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 छै? जबरदस्ती तू कभी हाँ, जबरदस्ती कभी हाँ। एकटा बेटा छै तकर मतलब की? एकटा बड़ी दुलारू छौ हे, दुलारू छौ दुलारू। मांग चांग के ए मांग चांग के एकटा बेटा हमरा भेलै आ तकरा अपना दुनू प्राणी कहियो मारबे ने केलियै तू मारे वाला। तू जब मांग चांग तू के मारे एकटा वाला? बेटा भेलो तऽ दुलारू छौ तऽ दुलारू छौ खैर हो गेल छौ तऽ अपना ले राख। तोरा जे चोरा खेलवा तऽ ई कथी ले रास्ता पर आब ईटा रास्ता पर आब खेलेतै ने। रास्ता पर आब ईटा ईटा फेकै छै ईटा इएह टा बुझै छै जाने। दिमाग कर बड़ बच्ची एको पैसा शरम मे नहि भेलै धिया पुता के हाथ लगबै लए। से बात कह दै छियौ। ए तोरा मे धिया पुता मे कोन अंतर रहलै? तऽ की करतै खून करतै धिया पुता पकड़तै बुढ़बा के जाकऽ। खून करै छै हम चले बात चलिए हमरा के लऽ गेली मतलब मारे लगबी? टांग टूटि गेलै तोरा ले जाकऽ कहो। हॉस्पिटल मे नहि ने भरना भए गेल छी? तोरा ले जाकऽ कहो। हंकाल जकाँ कहाँ छुटलै के दुनू भला प्राणी। आदमी ना तऽ छुटै दुनू नहि प्राणी हंकाल जकाँ फकटे जेना फ्रीए मे बेटा आबै छै फ्रीए मे। फ्रीए मे आबै छै। चल बुआ रे। एकटा बेटा छौ ने तऽ अपना हिसाब से राख। खूब हिसाब से छै। बड़ दुलारू छौ तऽ अपना खूब राख। हिसाब से छै। रोड पर नहि गाड़ी किया रास्ता पे ककरो खरीदल नहि छै रास्ता पे। केना के नहि खरीदल? सरकार के छियै। खरीदल नहि छै तऽ सरकार की करतै ना खरीद खुनि देबही। हाँ खरीद खुनतै। ले खुनि दे, तोरा घर खुनतै। रहतौ, तू खरीद खुनि देबही। हाँ खुनतै। एहन बढ़ल चढ़ल मन रहतौ ने। हाँ तऽ कथी भए जेतै? फेर कहै छी कथी भए कथी भए जेतै? जेतै? अखनी चारि गोला में ला देबो तऽ गाँड में थूक देतौ तोरे। हमरा थूक देतौ। हाँ। हमरा थूक हाँ, ककरा हमरा? का बूढ़ आदमी का मतलब धिया पुता? तू धिया पुता के कह नहि सकै छी एकदम। हम कहबै हमरा लग नहि एलही तू मारली के? मार मारलियै रे मारलियै रे। मारली कान ने? पकड़लियै नहि, बेटा, नहि, छोड़ नहि, दे, छोड़ दे, मारलियै एकरा? मारली ना? मारली। की बुझै? देह में भिरली किया? देह में हमर भिरली। बेटा के देह में भिरली किया? देह में किया भिरली? बेसी बुझऽ लगलै बड़ हँ। दुलारू छौ ने तऽ अपना छोड़ि देलियै यार दोसर दिन से पर जेबी तऽ हम कान कपार झाड़ि देबो। बड़ दुलारू छौ तऽ बेटा अपना खातिर राख। हम कोन कोन करम नहि केलियै, कतऽ कतऽ नहि गेलियै, हर कोन हर मंदिर मस्जिद नहि गेलियै। मंदिर मस्जिद गेली तऽ बेटा। अपना लए राख की? हाथ लगबै के दालक बिसरा देबो धिया फेर पुता कहै छौ के। बुझली ने हमरा से मुँह नहि धिया लगा। पुता के हाथ लगबै के दालक बिसरा देबो हम तोरा। बड़ दुलारू छौ एकटा तऽ अपना लए राख। दुलारू अपना लए नहि छै तऽ तोरे लए जाइ छै। बुझि लही। तेना एकरा धिया पुता अपराधे ने करै छै। अपराध करै छै लोक खून नहि केना सुति के उठै छै हमरे दुआर पर जाके हगै छौ धिया पुता। हगे वाला बात दोसर गेलै खून नहि करै छै। ए बाप रे तू तऽ एम्बुलेंस में भरना भए गेल छी अखनी। एम्बुलेंस नहि हर हर खून जाइ छै देखी तऽ। खूब होइ छै ए बहिए गेलै ठोप तऽ की भेलै? मतलब मरि तऽ ठोप नहि बहि गेलै। मरि नहि ने गेलही। भाषण करै छै कहै छै एहन मन रहतौ ने तऽ बुझि खूब छै एहन मन, बुझि पठा दियै, लियै। दोसर दिन से ईटा फेकले। ओ फेकतै या या लोढ़ी के ईटा फेक। फेकले हाँ पठा दियै। जो हंकाल जकाँ दुनू प्राणी छुटलै। दुनू प्राणी छुटलै हंकाल जकाँ।